झा महाज्ञानी मिथिला के महाज्ञानी। गोनू झा महाज्ञानी सुनू हुनकर अमर कहानी। काली के ओ परम भक्त कमला के वरदानी, हुनकर सत्य कथा में झलकत अजबे बुद्धिमानी। मिथिला के माटिक कण कण में, मैथिल लोकक जन जीवन में, इनके किस्सा सुनावे सब तेहन तेहन किरदानी। गोनू झा महाज्ञानी मिथिला के महाज्ञानी। गोनू झा महाज्ञानी सुनू हुनकर अमर कहानी। इमारा मछली खेबी ना गए मिष्टी माछ खेबी माछ ले अले माछ ले खेबी मुरा खेबी की छिला क्या है क्या है रही बाबा नुआ वाला खिस्सा कहियौ ना। जे गुरु झा गामके जे नौआ छलै बड्ड पैघ धूर। गोनू झाके सबसँ पैघ दुश्मन नौए छलै। भेलै कि नौआ एक बेर की केलक, मुखियाके दलान पर पहुँचल। कका शिवराति आबि गेल तऽ पहिले तऽ बाबूजी छलाह हे, सब व्यवस्था होइ छलै। हँ। एहि बेर केना हेतै? एकदम हेतै, बढ़िआँ जकाँ हेतै, अहाँ चिन्ता नहि करू, सब काज बढ़िआँ ढङ्गसँ सम्पन्न हेतै। नहि नहि, दरभंगा से हम जे छै से संस्कृत विद्यालय से किछु हँ हँ पंडित के बना बजा लेबनि, पंडित सबके बजा लेबनि। हूँ हूँ की भेलौ बा? कतऽ छलह तू? मालिक, हँ। हम सब दिन पोखरि महार दिस जाइ छी, जाहिठाम कि बड़का मालिक के सारा छनि। हम सब दिन गोर लगै छी जाय अबै काल साँझ पड़ा, किया तऽ हमरा सब मालिक माय बाप जकाँ छलखिन हेँ। सब दिन गेलहुँ नहि, आइ जे गेलहुँ हेँ ओतऽ सारा के कछैर मे एकटा कागज फेकल देखलियै। बगले एकदम ओहिठाम छलै सटले। कहलियै कि जाइ छी हम अहाँके देखऽ देब। तऽ बाबूजी के लिखावट बुझा रहल है। लिखल है एहिमे कका, माघ शुक्ल पंचमी, पता धर्मराज गली, स्वर्गलोक, चिरंजीवी बौआ शुभाशीष, कुशल कुशलाभिलाषी, हम एतऽ स्वर्ग में सकुशल पहुँच गेलहुँ। एहिठाम पिताजी, बाबा, परबाबा सब पितर लोकनि भेटला। एहिठाम सब अपन अपन कार्य में व्यस्त छथि। हमरा कोनो कार्यभार एखन तक नहि देल गेल अछि। अहाँ लोकनिक बड़ याद अबैत अछि। विशेष कऽ अहाँके परम मित्र आ हमर पुत्र तुल गोनू झा। गोनू झाक किछु दिन के लेल एतऽ पठा देल जाउ। आग्रह नहि, आज्ञा बुझू। कका एहिमे अहाँके विधि सेहो लिख कऽ भेजलथि हेँ। की केना? लिखने छथि जे हुनकर सारा के दक्षिण भाग में कुश पर बैसा कऽ चिपरी दऽ कऽ जरा दियौ। अच्छा। चिंता कहने छथि नहि करै लए, 3 महीना बाद ओ सदैव पृथ्वी लोक पर पहुंच जेता। ई केना हेतै यौ कका? तखन बड़का मालिकके इच्छा छनि तऽ हमरा तऽ होइए जे गोनू बाबूके देबाके चाहिए। मालिक हमरा बड़ मानै छलखिन हँ। बुझाइए। ले कका। हे लौ ने, हम दै छियनि। भरि दिन तू बौआइते रहै छी, बैस ना आराम से तू। शुक्ल पंचमी, धर्मराज गली, स्वर्ग लोक। नहीं नहीं नहीं, मालिक अहे, लोक कहै छै देवता बिगड़त तऽ बिगड़त, पितर नहि बिगड़बाक चाही। पितर के जे मोन छनि तऽ गोनू बाबू के जरूर जेबाक चाहियनि। हे मालिक हमरो बड़ मानै छलखिन, लेकिन ओ सौभाग्य तऽ गोनू बाबू के भेटलनि। मालिक हमरा बजैते हम तऽ निछोए जैतियै, हमरा किया ने बजेलनि मालिक? अच्छा सुन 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 सुन, कान नहि काका, बड़का काका के इच्छा भेलै ने, हमरा मानबो खूब करै छलथि, हम जेबै स्वर्ग। हमरा खाली जे छै से 15 दिनके समय दे देल जाय, किछु धनके व्यवस्था कऽ देल जाय, हम जेबै। तू जो जो, तू घर जो। हाँ। सब देखै छी, जो नहि घर। कान, नहि कान, जो। हेतै हेतै, जथिन नहि। जो खा कर अबै, दाढ़ी बनबिहे। काका। हाँ। हम तऽ बहुत चिंतित भऽ गेलहुँ। से किया? 3 महीना के गप छलै ओ चिट्ठी में, गोनू झा 3 महीना में वापस आबि जेता। 6 महीना बीत गेलै, एखन तक गोनू झा नहि एला है वापस। नहि, अहाँके कहनाइ सही अछि। ओ चिट्ठी हमहूँ देखलियै, 3 महीना छलैए लिखल ओहिमे। हुनकर परिवार के लोग के की जवाब दिए? बात तऽ सही अछि। लेकिन एकटा गप कहू? कहू। हमरा एहिमे ई हजमा के किछु ने किछु तऽ चालि बुझाइए। ठीके बात, ओ एहि परपंची हमरो बुझायल। खा कऽ नहि एल है रौ? दम नहि बुझा रहल छौ हैं कि कमजोर हो गेल हैं? हो भूत नहि छियौ। गोनू बाबू यौ। हम ठीक छी भाई, हम ठीक छी। कतऽ छलहुँ? हम ठीक छी भाई, हम ठीक छी, हम ठीक छी। 6 महीना से अहाँके इंतजार हम सब करै छलहुँ। हम व्यस्त भऽ गेल छलहुँ बहुत। ओतऽ कोन व्यवस्था भाई? अरे काका के एगो राज्य के राजा बना देलकै स्वर्ग में। हाँ, अब जेना अपना सब धरती पर नहि होइ छै हाँ। जे एगो महाराज भेल, हाँ, बाकी हुनका नीचा में कएटा राजा रहै छै। हाँ, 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 तेने स्वर्गो में जे छै से अहाँके इंद्र भेलखिन अहाँके मुख्य राजा, हाँ। आ ओहिके नीचा में अहाँके छोट छोट राज रहै छै। तऽ कक्को को ओहिमे से एकटा राजा बना देलखिन एगो राज्य। तें भने ओतऽ सुख सुविधा में पड़ल छलहुँ हैं? हैं? बड्ड व्यस्तता भेलै कि एतऽसँ गेलियै, हाँ। किछुआ दिनक बाद हुनका राजा बना देलखिन। अब हमरा ओ बना देलथि तऽ अहाँके कहलखिन नहि जे ई कोषाध्यक्ष छै गोनुए रहत। हाँ। ओहिमे तऽ अहाँके बड्ड मतलब बड़का टाके राज रहै छलै अहाँके, ओहिमे सुन्दर सुन्दर परी सब सेहो रहै छलै। सबक हिसाब बारी सबमे कनि समय लागि गेल, तें कनि हमरा अबैमे विलम्ब भऽ गेल। भने पड़ल छलहुँ एहिठाम अहाँ। हाँ, नहि बाकी तऽ सुख सुविधा बड्ड ओतऽ। बाबूजी ठीक छथि ओहिठाम? ठीक तऽ छथि, बस एकेटा बात के बड्ड कष्ट रहै। कथी के यौ? काका के दाढ़ी मोछ से अहाँके पैघ पैघ भऽ गेल, नहि नीक लगै छै। किया, ओतऽ हजाम नहि छै? नहि, भगवान सब तऽ अहाँके हुनका सबके दाढ़ी मोछ नहि ने होइ छलनि। हाँ। आ कक्का तऽ धरती से गेलखिन ने ऊपर। अच्छा। तऽ उएह कहलखिन जे अपन नौआ के कनि पठा दियौ। हाँ जेतै के? ए जा ना तू। ए, किछु नहि हेतौ, छू के देखी हमरा, जीबै छियै, एलियै कि नहि एलियै? देखी देखी तू, अरे छुबही ना तू, छू ना। ए, छुबी ना। देखी देखी। किछु नहि हेतौ। भेल बढ़िया आयल उसर छै, कलेब मुँह एबे। नहि हेतौ। सुन ना सुन ना, तोरा कोनो तऽ कोषाध्यक्ष बनेथुन, तू तऽ दाढ़ी कटवा लप देनी हवे। मालिक परसू एखन गुलबाबू ओहिठाम मूड़न छै। ई देखथिन गोनू बाबू, ओकर व्यवस्था करा दियौ। नहीं मालिक है, बैस, बैस, बैस। मालिक मालिक एकरा जे छै से जेना हमरा पठेने रहियै ने, हाँ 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 तेनाहिए जे छै से हाँ जेतै। ककरो अरे हिम्मत कर ना तू, कथी के डर होइ छौ? छुबुन गोनू झा के। ए बुढ़बा नहीं मालिक, हम नहीं। किए रो कोने के छै? मालिक ओहि दिन की कहै छली? मालिक हमरा किया ने बजेबै? तऽ बजेला तब कानै छै। कक्का बजलखिन हिनका? कोन फटै छै एकर? कहून की सब बात एगो भेलै? बड़का गलती हमरे से भऽ गेलै मालिक। कोन गलती रो? ई परपंच हमरे रचल छलै। हाँ? हमरा हमरा क्षमा कऽ दिअ मालिक। परपंच केने रही? ओ मालिक। कथी परपंच? मालिक ओ चिट्ठी स्वर्ग लोग सब मालिक नहीं पठेने छलखिन। तहन ओ चिट्ठी हम ही कमला के ओहि पार कैथिनिया गाम में एगो कैद छथिन। हाँ। वो मालिक वाला दस्तावेज एगो लऽ गेलियै आ ओ देखसी मालिके जकाँ अक्षर लिखलखिन आ ओ चिट्ठी लए कऽ हम एलियै आ कहलियै कि जे कहुना गोनू झा मरि जाथिन ताहि दुआरे आइ उल्टी हमरे पर पड़ि गेल। मालिक हे क्षमा कऽ दिअ मालिक। नौआ ई तऽ जहर छियौ। मालिक हमरा नहि, क्षमा कऽ दिअ। नहि नहि किछु नहि, बैस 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 बैस। हमरा जखने ई एतऽ आयल चिट्ठी लए कऽ तखने हम बुझि गेलहुँ जे एकरे ई षड्यंत्र अछि। अहाँसँ जे हम 15 दिनके समय किछु पाइ मंगने रहौं, किया बुझलियै? किया? कक्का के सारा के बगल से हम की केलियै, अहाँके पोखरि धरि तक 15 दिनमे सुरंग खोदबेलियै ओहि पाइसँ। आ जखने ओ कूस पर बैसलियै आ पुआर तुआर आ चिपड़ी देबऽ लगलै कि नीचा हम धसि कऽ ओहि दऽ कऽ बाहर निकलि गेलियै। गोनू झा महाज्ञानी मिथिला के महाज्ञानी, गोनू झा महाज्ञानी सुनु हुनकर अमर कहानी। काली के ओ परम भक्त कमला के वरदानी, हुनकर सत्य कथा में झलकत अजबे बुद्धिमानी। मिथिला के माटिक कण कण में मैथिल लोकक जन जीवन में इनके किस्सा सुनावे सब तेहन तेहन किरदानी। गोनू झा महाज्ञानी मिथिला के महाज्ञानी, गोनू झा महाज्ञानी सुनु हुनकर अमर कहानी।